नाग वाला भोला बाबा। राम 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 के जपै छी, सीताराम सीताराम मैया जपै छी। आ गुरु के यही में ना उठे ना बेटी हम जियै गई सवारी। দেখেছি। रावण जी के देखै छी। रावण जी बड़ी रावण जी। रावण महापुरुष। कमेंट में लिख। रेडी, 1 2 3। हेलो गाइज, केना छी अहाँ सब? अहाँ सबके याद है कि अन्नदान करऽ ला हमसब धनुषा गोविन्दपुर गेल छलियै, तऽ ओतऽसँ वापस आबैत काल आब धनुषा धाम आयल छी, तऽ धनुषा धामके मन्दिर नहि जायब से तऽ केना हेतै। तऽ हमरो सबके धनुषा धामके मन्दिर एकदम अपना दिसन खींचते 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 अपन मन्दिर लऽ अयलै। गाय जी प्रवेश द्वार है मंदिर के। और अहाँ सबके एकटा बात बता दी कि ई धनुष मंदिर है, मतलब कि श्री राम भगवान जखन धनुष तोड़ने छलखिन तऽ ओ जे ओकर टुकड़ा जे छलै ने से एतऽ आबिके गिरल छलै, और ओ दिन पर दिन बढ़िते जाइ है बढ़िते जाइ है। सेहे देखऽ ला बहुते बहुते श्रद्धालु एकदम एतऽ श्रद्धासँ अबै है। और अहाँ सबके हम ओ जे टूटल धनुष है ओकरो दर्शन करायब एकदम। गाय जी नीचा में जे कारी कारी देख रहल छी उहे है धनुष के टुकड़ा जे एतऽ आबि कऽ गिरल छलै। बाप रे, गाछी में घर बनल है। घर में गाछी है। घर में गाछी है कि गाछी में घर? नहीं। गैस पंडित जी कहलकै कि ई पूरा भ्रमण कऽ लिअ, बढ़िआँ रहत। एकरा जेना मन्दिरके भ्रमण करै हइ तेना एकरा मतलब धनुषके भ्रमण कऽ लिअ, नीक रहतै। कहलखिन जनकपुर 3 टुकड़ा भेलै, एना टूटलै देखियौ ऊपर दहिना गेलै आकाश रामेश्वरम, बामा गेलै पाताल, जनकपुर धनुष बीच से पढ़ै एना जाउ ने एना बीचके जे छै ने। लो सुनिए, हिंदी तो सुनाते ना हिंदी लो, थोड़ा तेलुगु थोड़ा इंग्लिश थोड़ा फुल इंग्लिश नॉलेज। विष्णु पुराण के अनुसार, विष्णु पुराण के अनुसार शिवा ने दधीचि कौन से धनुष बनाए बिना पानी। দেখেছি। रावण जी के देखै छी। रावण जी बड़ी रावण जी। रावण महापुरुष। इज्जत के साथ कनी राम रावण जी। अहिले फोटो सेल्फी लिन्छ रावण जी। हाँ। कथी के गाछी है? सम्मी। सम्मी के गाछी, सम्मी। श्री राम जानकी मंदिर, सीताराम सीताराम श्री सीताराम। ई राम मंदिर है साथी सब, सीताराम मंदिर के अंदर में। और ई कहिया बनल है से एमे लिखल है। बहुत पुराना है गाइस। जय श्री राम, जय श्री राम, जय सिया राम, जय जय श्री जय हनुमान। ई नाग बाबा सब है जे रक्षा करे है मंदिर के गाइस। हे बजरंग बली की जय। नमस्कार, बजरंग बली जी की जय। आहा द्रवहु सुदशरथ अजर बिहारी, राम सिया राम सिया राम जय जय। गाइज हम सब धनुषा धाम के दर्शन कऽ लेली। आई आयल छलियै दान करऽ लए, अन्नदान मानव कल्याण हमरा सबके जे टैग है लव you Mithila टीमके तरफसँ दान करऽ आयल छलियै अन्नदान। तऽ धनुषामे छलियै तऽ जब दान करऽ अयली तऽ मतलब श्री राम जीसँ नहि भेटबै से थोड़ी होतै की। हाँ। तऽ हमसब अयली धनुषा मन्दिरमे आओर श्री रामचन्द्र जी जेना धनुष तोड़ने छलखिन ओहो देख लेली, अहाँ सबके देखाइयो देलियै आ बहुत नीक लागल। आइ जाहि दिन हमरा सबके छुट्टी रहै ने ओहि दिन हमसब एहने एहने काज करै छी, कि तऽ दान करऽ जाइ छी, कि तऽ मन्दिर जाइ छी, दर्शन करऽ जाइ छी भगवानके, इएह काज सब करै छी। आरो कोन काज हइ? कोनो काजे नहि हइ दुनिआँमे। गाइस ई तुइत हइ, खट्टा वाला तुइत। तऽ हम दुनू गोरा, रुकू ना, हम दुनू गोरा खाइ छी, ककर केहन रिएक्शन है से देखी। से अहाँ सब कमेंट में लिखू। रेडी 1 2 3। झूठे की करे हो ना। आफ्टर ऑल हम लड़की छी तऽ कनि खट्टा खा लै छी, ओहनो हमरा खट्टा खाइके मन छलै, फेंक के लऽ देलियै। हमरा दाँत अथी नहि छलै, बानर सन मुँह भऽ गेल खट्टा। मजा आयल, पानी निकल गेलै सर के मुँह में। आउ तऽ के आइए दा के ये जाइए मैया ये सबरी के। सीताराम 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 सब पाइ दैयो हमरा दऽ के चाहिए। हाँ। राम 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 के जा पै छी, सीताराम सीताराम मैया जा पै छी। आ गुरु के जई में ना उठे ना बेटी हम जियै गई सवारी। साथी सब हमसब घूमते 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 धाम धाम कऽ के दर्शन कऽ के अखन ई पशुपति जा परशुराम परशुराम पोखरी आयल छियै, जतऽ बड़का नागदेव परशुराम के मूर्ति है और ई तालाब है, परशुराम तालाब देख सकै छी, देखाइ छी। एतऽ हमसब घूमऽ आयल छी गाइस। आइ मतलब दिन भर घूमनाइए में चलि गेलै, आइ छुट्टी चलै तऽ अहूँ सबके देखेली। बड़ हिले हो गेल दृश्य, बड़ नीक एंटी लाइट टाइप लगैत रहे। फेर ओहि साइड तऽ एहि साइड ठीक लगतै। मुँह तऽ नहि खोलबै। ककरो जीरे ठोकर नहीं लग रहा। आइ ककरो जीरे ठोकर नहीं लग रहा। नहीं मारता उठा के। हाय फूलो दीदी। के मास्क खोलू ना, खाली मास्क में ताला लागल। ताला के चाबी सर के एक दिन सुता दियो दीदी पहले। लागल पूरा। एकरा में गिरा दिए, एकरा में गिरा दिए। बड़ मजा दे नहाय में, हम भूल जाइए नहाइयो हम। अब एहिमे अहाँ से लियौ ना, कते नीक, वाओ। नहाय ना। रौद तेहन छै ने जे मुँह पाकल पाकल बुझै छै। मुँह प्रचंड बुझेबे नहि करी। कहे जी ये कमल के फूल एंटी लाइट है। कहे जी वहाँ से देखियौ नाग, नाग देवता स्वयं विराजमान छथिन एतऽ, लपेट के ई शिवलिंग के रक्षा करै छथिन। देखियौ एतऽ नन्दी जी छथिन। एकटा बात कहलहुँ। देखियौ गाइस, देखियौ हम कथी हमर दीदी आयल है अभी नाग बाबा ल दर्शन करे लागी। नाग बाबा नहीं, भोला बाबा ल। ठीक है, नाग बाबा भोला बाबा। नाग बाला भोला बाबा ला भोला बाबा डमरू वाला भोला बाबा सबका रखवाला भोला बाबा। जय श्री राम। जय हो। है भाई, बड़ नीक हवा हमरा। एकटा सुनै छी। हाँ ये ठंडा है ना। हटू ना। सोन में आयल रही ना रो। हमरा जरे अहाँ नहि सोहाइ छी। लेकिन आँख में मिल लियो के रे तोरा देखली बैसल हमरो भेजे। अब नहीं। देखियौ एतऽ गाइस, एतऽ बैस कऽ हमसब कीर्तन गाबै छी, कीर्तन करै छी। कमल फूल आराम से अपन देखी कते नीक से पोखरी के बीच में एना जे कऽ देबै ने सीधा धैसे जेबै अहाँ। ए, पोखरी के बीच में। कमल के फूल में सुतल है। सर कनिका आगाँ अहाँ घुमू ने पाछाँ अहाँ नहि घिचबै। हम फोटो कहाँ घिचै छी से। साथी सब, ई हमरा सबके एक सब्सक्राइबर छलै, फैन सब भेट गेल छलै, बौआ सब बहिन सब, तऽ कनि सेल्फी तेल्फी सेहो लिए लगलियै। नहाय के मन करे रो। बहिन सबके देखी गे। तू कथी करै छै? हम वीडियो बनबै छियै पोखरी के चारू किनारा में। नहीं खड़ा देते वीडियो बन। आब एगो हमरो यहाँ कैमरा से नहीं घिचते। हाँ एना खींची। ओहि देखियौ फोटो के पोजीशन में खड़ा भेली सबके। एना के हमला करै। क्या करैया। ओके साथी सब, इहे छलै हमर आइके ब्लॉग, मैथिली ब्लॉग। तऽ नीक लागल है तऽ जरूर लाइक करब, कमेंट करब केहन लागलै और केहन कथीके ब्लॉग अहाँ सब देखऽ चाहै छी, और चैनलके सब्सक्राइब जरूर करब एहन एहन ब्लॉग देखऽके लेल। Thank you so much for watching.